आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सब जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवन के ज्योति आ इजोत ठहरेक। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाई के अभिनंदन के स्वीकार करू। अहींक कार्यक्रम थिक, हम अहाँक अभिनंदन अहींक कार्यक्रम में कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह के मधुर आ मीठ नाम सँ हम अहाँक स्वागत करैत छी। हमर भाई बहिन, अहाँ बड धन्य लोक छी जे अहाँ परमेश्वरक वचनक संगति में रहि रहल छी। बहुत केओ एहि संसार में अखन आजुक दिन एहि काल में किछु दुनियादारी के काज में भिड़ल होता, मुदा अहाँ धन्य मनुख छी हमर भाई बहिन जे अहाँ परमेश्वरक वचनक सुनि रहल छी। आजुक दिन हमरा लोकनि 15 आ 16 अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हँ। जे पोथी थिक तकर नाम तऽ अहाँके यादे होइत, स्मरण होइत, ओहि पोथीक नाम थिक गिनती। 14 अध्यायक आखिरी संदर्भ में हमरा सब देखलहुँ जे इसराइली लोक अमालेकी और कनानीक हाथे पराजित भऽ जाइत छथि। तहन हारि कऽ सब पुनः प्रभुक चरण में आबैत छथि आर हुनक अगुआ मूसा हुनका सभक खातिर प्रभु से प्रार्थना आ निवेदन करैत छथि। 15 अध्याय में हमरा सब देखब जे ओ सब प्रभुक आशीष पाबे में देरी करैत छथि, मुदा ओ सब कहियो प्रभुक वचनक नहि तोड़ि सकैत छथि। ई बात बड सत्यक थिक आ ई बात मनुख सँ सेहो असंभव थिक। कोनो मनुख कहियो प्रभुक इच्छाक ऊपर भारी नहि पड़ि सकैत अछि। हमरा सब देख रहल छी जे कादेश में निर्णय लऽ रहल छथि, जेना हमरा सब केओ जानैत छी जे निर्णय लेनाइ जिंदगीक लेल कतेक कठिन संदर्भ अछि आ मसीही जिंदगीक लेल ती आर बड मुश्किल काज अछि। कहियो कहियो गलत निर्णय लेलाक कारणे हमरा सब मुसीबत में पड़ि जाइत छी, मुदा हाँ, ई बात तऽ बड सत्यक सेहो थिक जे निर्णय लेनाइ सेहो आवश्यक निदान अछि। निर्णयक कारणे हमरा सब पाप सँ फिरैत छी, गलत काज करबा सँ फिरैत छी आ जतेक खराबी हमरा सभक जिंदगी में छल तकरा हमरा लोकनि छोड़ि दैत छी। तहन विश्वासक कसौटी पर चढ़नाइ एकटा सुखद अनुभव थिक, तकरा हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन कऽ रहल छी। विश्वासक कसौटी पर चढ़लाक कारणे अहाँ प्रभु में आगू जा सकलहुँ हँ। जहन हमरा सब यहोशूक पोथीक 5 अध्यायक वर्णन करब, तकर मनन करब, तकर अध्ययन करब, तऽ हमरा सब सीखब जे ओ अपन लोकक अपन निर्णयक ऊपर नहि, मुदा प्रभुक इच्छा पर चलबाक आज्ञा आ शिक्षा दैत छथि। हम आजुक दिन अहूँ सँ कल जोड़ि कऽ प्रार्थना करैत छी, हे हमर भाई बहिन, हमर श्रोता भाई बहिन, हम अहाँक लेल प्रार्थना करैत छी कि अपन जिंदगी सँ प्रभुक महिमा हुएक, एहि बातक लेल प्रभु अहाँक इस्तेमाल करैत, तकरा लेल हम प्रार्थना कऽ रहल छी। अध्याय 15 पहिल पद आ दोसर पद में अहाँ देख सकैत छी जे केओ प्रभुक इच्छाक नाश नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक सामर्थ्य मनुखक लग नहि छनि। सोझ गप तैयार भेल। आ पुनः प्रभु मूसा सँ कहलनि, इसराइली सँ बाजियोक, जाबैत धरि अहाँ सब अपन निवासक देश में नहि पहुँचब जे हम अहाँके दऽ रहल छी, अहाँ सब ओहिठाम रहब। अब प्रभु हमरा सभक एहि बातक ज्ञान हमर भाई बहिन दैत छथि कि प्रभु परमेश्वर चाहैत छथिन कि हमरा सब खूब नीक सँ अपन जिंदगी में चली। प्रभुक इच्छा छनि कि ओ हमरा देखऽके इच्छा चाहैत छथि कि हमरा सब खूब नीकसँ रहि रहल छी। हमर भाइ बहिन, मनुखोके स्वभाव एहि तरहक अछि। जेना हमरा सब अपन धियापुताके देख कऽ प्रसन्न होइत छी कि देखियौ हमर निन्हा अखन पैघ भऽ रहल छथि, देखियौ हमर निन्हा कतेक नीक काज कऽ रहल अछि, देखियौ हमर बेटा खूब कमा रहल अछि, देखियौ हमर बेटी कतेक सुघड़ अछि। ई सबटा बात सुनि कऽ जतेक प्रसन्नता हमरा सभक होइत अछि, एहि तरहक प्रसन्नता प्रभुक होइत छनि जहन हमरा सब प्रभुक चरणमे आबि कऽ ई बात देखाबैत छी कि देखियौ प्रभु, हम अहीँके धियापुता थिकहुँ हेँ। हमर भाइ बहिन, हमर विनम्र निवेदन अछि कि अहूँ प्रभुक धियापुता बनि जाउ। जँ आजुक दिन धरि अहाँ अपन जिनगीके प्रभुक सन्मुखमे समर्पण नहि कयलहुँ हेँ तऽ अखन देरी नहि भेल अछि। अखन खूब नीक संदर्भ आ मौका दुनू अछि। अहाँ अखने प्रभुक अपन जिनगी दऽ दियौक। एहि विषयमे कथा करैत छथि जे ओ सब हुनका सभक कोना करबाक छनि। तहन इसराइली प्रजा अपन बातक एहिठाम प्रभुक सन्मुख राखि रहल छथि। एहि बातक अहाँ तेसर आर चारिम पदमे देख सकलहुँ हेँ। तैँ एहि अध्यायक नव अध्याय हमरा लोकनि बाजि सकैत छी बा एना कहियो एहिठाम नवा नियमक अध्यायसँ किछु संदर्भ सेहो आबैत अछि। हमर भाइ बहिन, पवित्र पोथीके विद्वान आचार्य एहिठाम कहैत छथि कि जे केओ नवा नियममे प्रभुक पुरना नियमक संदर्भके नहि सुनैत छथि वा विश्वास नहि राखैत छथि तऽ हुनक बाइबिल अध्ययन पूर्ण नहि भऽ रहल छनि। 24 पदसँ लऽ कऽ 26 पदमे किछु एहि तरहक बातक लिखल गेल अछि जाहि विषयमे लैव्य व्यवस्थाक पोथीमे बतायल गेल अछि। जेना भेल मटियाबैके लेल बलिके चढ़ावल गेनाइ, अर्थात हमरा सब कहियो कहियो अपना जिनगीमे मटिया दैत छी कि काज नहि करब, तकरा लेल ओतऽ दण्डक संदर्भ छैक। अर्थात जँ अहाँ मटियाबऽवला मनुख छी, जँ अहाँ आलसी मनुख छी तऽ एहि संदर्भमे अहाँक निर्णय लिअ पड़त। ताहि संदर्भमे जँ भूलसँ कयल गेल पाप मंडलीक बिनु जाननाइ भऽ गेल होइक तऽ सम्पूर्ण मंडली प्रभुक सुखदायक सुगंध दिअवला होम बलिक रूपमे एकटा पशु और तकरा संगे नियमक अनुकूल तकर अन्न बलि और अर्घ बलि चढ़ाबैक और पाप बलि के रूप में और एकटा पशु के चढ़ाबैक एहिठाम एहि संदर्भ में बतायल गेल छै। तहन याचक इसराइली के संपूर्ण मंडली के लेल प्रायश्चित करेक, तहन और क्षमा कयल जाइत एथिन, किएक तऽ तकर पाप मूलसँ भेलनि और ओ अपन भूलक लेल अपन चढ़ावा अर्थात प्रभुक हेतु हव्य और अपन पापक बलि हुनका सन्मुख में चढ़ाबैक। एहिठाम हमर भाइ बहिन भूलक पापक विषय में बतायल गेल छै। हमरा सब कहियो कहियो भूलसँ पाप करैत छी, तहन भूलोक पापक लेल चढ़ावा चढ़ावे के विधान ओहि काल में बनायल गेल रहैक। आ मंडलीक लेल याचक के प्रभुक लग जाकऽ प्रायश्चित करबाक सेहो विधान बनायल गेल रहैक। हमर भाइ बहिन, तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे एहि बातक की विवेचना अछि, एहि बातक की विशेषता अछि, एहि बातक की जरूरी अछि, सोझ गपमे अहाँ बाजि सकैत छी। हमर भाइ बहिन, आजुओक संदर्भमे हमरा लोकनि एहि बातसँ बहुत किछु सीख सकलहुँ हँ। पहिल बात थिक हमरा सब एकटा नियमित जिंदगी बिताबैके सीख सकैत छी। मान लियौ जँ हमरा सब अनियमित जिंदगी बिता रहल छी तऽ कोना हमरा सब जिंदगीमे आगाँ बढ़ब। मान लियौ भिनसरमे उठि कऽ हमरा लोकनि नित्य कर्म करैत छी, तकरा छोड़ि कऽ मान लियौ 12-1 बजे करब तऽ लोक की कहत, मुदा अहूँके जिंदगी तितर बितर भऽ जायत। तहन आउ एकटा पदकार देखी। तहन इसराइलीके सम्पूर्ण मंडलीके और हुनका मध्यमे रहऽवला सम्पूर्ण परदेशीके सेहो पाप क्षमा कयल जेतैक, किएक तऽ ओ सब लोकक अनजानेके अवस्थामे भेल रहनि। हमर भाइ बहिन, एहिठाम प्रभु हमरा सभक क्षमा कऽ रहल छथि जे पाप हमरा सबसँ अनजानक अवस्थामे भऽ जाइत अछि। प्रभु जानैत छथि कि मनुख माठ छथि, पवित्र पोथीमे लिखल गेल छै, तहन ओ माफ करबाक लेल तैयार छथि। तैँ आचार्य एहिठाम कहैत छथि कि हमर प्रभु क्षमा करऽवला प्रभु थिकाह। एहिठाम जे हमरा सब मटियाबैत छी बा एना कहियो मटियाबऽवला पाप जे हमरा सब करैत छी, एहि सन्दर्भमे लऽ जा रहल अछि। अर्थात हमर हे भाई बहिन, जे जानि बुझि कऽ आजुक दिन धरि सुसमाचार नहि सुनने छथि, कनि ध्यान दियौक। ओ हरायल लोकक समान छथि, मुदा हम तऽ कहब जे अहाँ पापी बनि रहल छी बा पापी बनैके दिस बढ़ि रहल छी। सुनि कऽ तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ हम अहीँके भाय थिकहुँ हँ, तैँ अहाँक प्रति हमर स्नेह अतेक बढ़ल जा रहल अछि। हमर भाय बहिन, अहाँ सब जहन हमरा एहिठाम पाती लिख कऽ बताबैत छी कि हमरा सब प्रभुमे आगाँ बढ़ि रहल छी आ प्रभु अमुक अमुक काज हमरा सभक जिंदगीमे कऽ देलनि, तऽ सुनि कऽ हमरा सब बड प्रसन्न होइत छी। आ प्रसन्ने नहि होइत छी, मुदा अहाँ सभक नाम लऽ लऽ कऽ हमरा सब प्रार्थना करैत छी। हमर तऽ एहन विचार अछि जे प्रभु सब मनुख जातिक लेल सुसमाचार सुनयबाक अवसर दैत छथि, मुदा ओहि अवसरमे आजुक दिन अहूँ सम्मिलित छी। हमर भाई बहिन, हमरा सब अपने भाषामे, मातृभाषामे प्रभु यीशु मसीह सुसमाचार सुनि रहल छी। तहन आउ प्रभुके शरणागत आबि कऽ हुनक चरण लग बैसल रहूँ, तहने हमरा सब एहि बातक खूब नीकसँ बुझि सकैत छी। जे शब्दक दिनक उल्लंघन करताह हुनका हेतु मृत्युदंडक प्रावधान सेहो बनायल गेल रहैक। हमरा सब देखैत छी कि इसराइली जाति के ओहि कालक जिंदगी में शब्दक दिनक उल्लंघन करनाइ एकटा पैघ पाप मानल जाइत रहैक। 32 पदसँ लऽ कऽ 36 पदमे एहिठाम एकटा संदर्भ अछि जे निर्जन प्रदेशक यात्राक क्रममे घटल छल। आउ तकरा पहिने हमरा लोकनि देखी जे ओहिठाम की लिखल छैक। जहन इसराइली सब निर्जन प्रदेशमे रहैत रहैत ओहि कालमे एक रोज विश्रामक दिन एक गोटे लकड़ी चुनैत भेटलाह। जाहि लोकक ओ लकड़ी बिनैत मिललाह ओ हुनका मूसा, हारून आ समस्त मंडलीक लग लऽ गेलाह। ओ हुनका हवालातमे राखलखिन, किएक तऽ एहन मनुखक संग की करबाक चाही ओ प्रगट ओहि कालमे नहि भेल रहैक। तहन प्रभु मूसासँ कहलनि, एहिठाम एहि बातक देखियौ, तहन प्रभु मूसासँ कहलनि, ओ मनुख निश्चय मार डालल जायक, समस्त मंडलीक लोग हुनका ऊपर पथरवा करैक। हमर भाई बहिन, अब अहाँ एहिठाम बाजि सकैत छी कि प्रभु खूनी छथि, कि हुनका खून करनाइ पसन्द छनि? एहि तरहक एकटा प्रश्न आबि सकैत छै अहाँके मनमे। हमर भाई बहिन, एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक नियमक उल्लंघन करता है ओ पाप थिक, तैं हुनका पापक फल भेटऽ पड़तनि बा एना कहियो कि भोगऽ पड़तनि, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक पापक दंड तऽ मृत्यु थिक। तैं हमर प्रभु यीशु मसीह सेहो देखियौ, जहन ओ पापी बनि गेलाह तऽ हुनको मृत्यु दंड भेटलनि। एहिठाम हम की कहक चाहैत छी कि पिता परमेश्वर केकरो मुँह देख कऽ निर्णय नहि करैत छथि, मुदा ओ अपन निर्णयमे अटल छथि। जेना प्रभु मूसाक आज्ञा देने रहथि ओहि तरह समस्त मंडलीक लोक हुनका छावनीक बाहर लऽ जाकऽ हुनका ऊपर पाथरक बरखा कयलथि आ ओ मरि गेलाह। ई सजा तऽ बड गंभीर छल, मुदा एहि सजाके बुझबाक तऽ बाट इएह थिक जे प्रभुके विरोधमे नहि जयबाक चाही। हमर भाई बहिन, जँ हमरा सब प्रभुके विरोधमे जायब तऽ हमरा सभक स्थिति शोचनीय भऽ जायत आ हमरा सब गंभीर संकटमे पड़ि जायब। एहि बातक अहाँ ध्यान राखियौक, किएक तऽ प्रभु परमेश्वर हमरा सबसँ प्रेम करैत छथि। तैँ एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सभक मोनमे जे आबत वएह करब, ई बात प्रभुक पसंद नहि छनि। हमर भाई बहिन, एहि बातक दिस कनिक विशेष रूपे आजुक दिन अहाँ ध्यान दियौक। आब एहि अध्यायक आखिरी दोनो पदक देखब, तहन आगूक 16 अध्यायमे हमरा सब भागीदारी करब। मुदा अहाँ प्रभुक सब आज्ञाक स्मरण कऽ कऽ तकर पालन करब आ अपन परमेश्वरक लेल पवित्र बनब। हम अहाँके प्रभु थिकहुँ हैं जे अहाँके मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ अनलथि, जाहि कारणे हम अहाँके प्रभु ठहरलहुँ। हम अहाँके प्रभु परमेश्वर थिकहुँ। ई बात पवित्र पोथीमे बेर बेर बतायल जा रहल अछि। विशेष रूपे एहि पंच ग्रंथमे ई शब्द बेर बेर आबैत अछि, ई वाक्य बेर बेर आबैत अछि जे हम अहाँके प्रभु परमेश्वर थिकहुँ हैं। एहि युक्तिक मतलब यह भेल कि प्रभु अपन उपस्थिति आ प्रभु अपन सर्वज्ञता के एहिठाम प्रकट करैत छथि कि हम अहाँके मध्यमे आवश्यक छी, हम अहाँसँ प्रेम सेहो करैत छी, मुदा हमर प्रेम केहन अछि तकरा अहाँ जानियौ आ तकरा अहाँ बुझियौक, अपन लोकके सेहो बताबियौ। ओहिठाम नीला रंगक परमेश्वरक चिन्हक रूपमे दर्शायल गेल छैक आ ओ अपन लोकक एहिठाम धरती पर स्वर्गीय बातक बता रहल छथि। हमर भाई बहिन, आजुक संदर्भ यह भेल कि हमरा सब परमेश्वरक सेवकाई में आगाँ बढ़ी तऽ हुनका बड नीक लागतनि। परमेश्वरक धियापुता होयबाक कारणे प्रभुक ऊपर भरोसा बड जरूरी अछि। कनि एहि बातक एक बेर आर सुनियौ। परमेश्वरक धियापुता होयबाक कारणे प्रभुक ऊपर भरोसा बड जरूरी अछि। यह छल प्रभु में मानवीय आधारक मूलभूत बात। अध्याय 16 आरंभ एहि बातसँ होइत अछि। एना तऽ प्रभुमे एहि बातक कोनो ऐतिहासिक बात नहि अछि वा एना कहियो कि प्रमाण नहि मिलैत अछि जे इसराइली लोक अपन निर्जन प्रदेशक यात्रामे कतेक काल धरि असगरे रहथि। मुदा अध्याय 16 सँ लऽ कऽ अध्याय 19 धरि एहि बातक कथामृत मिलैत अछि। ओ सब ओहि कालमे कोनाक रहत एहि विषयमे याजकीय गतिविधिके सेहो बतायल जा रहल अछि। याजकीय गतिविधि जे हमरा लोकनि देखैत छी से बड जरूरी काज अछि। जे केओ याचक छथि ओ सुनि कऽ तमसायब नहि। हम अहाँसँ बता रहल छी, हम अहाँके छोट भाय छी, एना बुझियौक कि परमेश्वर एहिठाम बता रहल छथि कि केओ याचक जे छथि, अर्थात जे परमेश्वरक सेवकाईमे लागल छथि, जँ ओ प्रभुक विरुद्धमे बुदबुदाबैत छथि तऽ परमेश्वर हुनका माफ नहि करथिन। हमर भाय बहिन, मनुख होयबाक कारणे जँ हमरा सब कहियो कहियो बुदबुदाबैत छी तऽ परमेश्वरसँ तुरत माफी मांगबाक चाही। एहिठाम आचार्य मैगी एहि बातक बता रहल छथि जे परमेश्वरक दास जे हुनक पूर्णकालीन सेवकाईमे छथि हुनका लेल बड जरूरी छनि कि ओ परमेश्वरक विरुद्धमे नहि बुदबुदाबैक। मानि लियौ मनुख होयबाक कारणे हमरा लोकनि हाड़ मासक मनुख छी, भऽ सकैए हमरा सबसँ कहियो गलती भऽ गेल, तहन प्रभुसँ तुरन्त माफी मांगियौक, हे प्रभु हमरासँ गलती भऽ गेल। मानि लियौ जँ हमरा सब जे केओ प्रचारक छथि, प्रभुक याचक छथि आ इएह गलती कऽ रहल छी तऽ हमरा सब अपन कलीसियाके लेल की राखब, हुनका की सिखायब? एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक, खिसियायब नहि। इसराइली लोकक इएह बात बड कमी रहनि, ओ सब इएह बात करैत छलाह। कलीसियामे जे केओ छथि ओ बाहर जाकऽ सब केओ याचक छथि, किएक तऽ प्रभुके विषयमे एहि बातक बता रहल छथिन। तहन आचार्य एहिठाम कहैत छथि कि जे केओ कलीसियाक सदस्य छथि ओ सब केओ प्रभुक दृष्टिमे याचक छथि। तहन बुदबुदाबै वाला जे कमजोरी हमरा सभक लग अछि तकरा जँ छोड़ि दी तऽ बड नीक रहत। अहाँ सेहो अलग अध्यायमे देख सकैत छी। ई जानि कऽ बड तकलीफ होइत जे एहि बुदबुदाबैमे कोरह शामिल रहथि जे बड प्रसिद्ध लेवी छलाह। लेवी सब याजकीय समाजक सदस्य छलाह जे तऽ अब एहिठाम बड प्रसिद्धि प्राप्त कऽ चुकल छलाह। कोरह के विषयमे एहिठाम सेहो बतायल गेल छैक, तकरा ऊपर अहाँ कनिक देखियौ। कोरह दाताम और अबिरामक विद्रोह कोरह लेवी के परपोता और कहातक पोता और एसिहारक पूत रहथि। ओ एलियाबक पूत दातान और अबिरामक और पलेतक पूत ओन, ई तीनों रूबेनियोसँ भेंट कयलथि। तकरा बाद ओ मण्डलीक 250 प्रधान जे सभासद और नामी लोक रहथि हुनका सभक साथ लऽ गेलथि। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ तेसर पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। कोरह लेवीक बड्ड सशक्त अधिकार छलाह। लेवी वंश ओ बड्ड पैघ अधिकार सेहो राखैत रहथि। अर्थात प्रभु परमेश्वर लेवीके एहि बातक अधिकार दऽ देने रहथि। ई सुनि कऽ हमरा सब जनैत छी जे परमेश्वरक वचन हमरा सबके बता रहल अछि, तकरा अहाँ कनिक ध्यान दियौक। ई सुनि कऽ मूसा अपन मुँहक बल रखलाह आ फेर ओ कोरह आ सम्पूर्ण मण्डलीके बाजि देलखिन जे प्रभु भिनसरमे देखताह जे ओकर के छैक आ पवित्र ओ छथि कि नहि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा सब देखैत छी जे परमेश्वरक पवित्रता हमरा सभक जिंदगी में अछि कि नहि। हे लेवी लोकनि, अहूँ बढ़ि पैघ कथा करैत छी, आब बस करू। एहिठाम देखैत छी जे लेवीक ऊपर तामस आबैत छनि। ओ कहैत छथि कि एतेक नीक अधिकार अहाँके भेटल, एहिके बादो अहाँ एहि तरहक कथा किएक बाजि रहल छी। हमर भाय बहिन, ई बात ठीक नहि अछि। तहन आउ एकटा पदक आर देखी। आ छठम बुदबुदाहटक अहाँ एहिठाम 41 सँ लऽ कऽ 42 पदमे देखब। ओ एहि तरह बतायल गेल छैक। आ दोसर दिन इसरायलीक सम्पूर्ण मण्डली ई बाजि कऽ मूसाक ऊपर बुदबुदाबऽ लगलाह जे प्रभुक प्रजाक अहाँ सब मारि देलहुँ हेँ। देखियौ ई कतेक खराब बात अछि। इसरायली सभक जिंदगी में एहि तरहक काज बेर बेर होइत रहैक। जहन मण्डलीक लोग मूसा और हारूनक विरोध में जौर भऽ रहल छलाह तहन ओ मिलाप वाला तम्बूक दिस दृष्टि कयलथि जे मेघ तकरा झाँपि नेने अछि और प्रभुक तेज दिखाई पड़ि रहल अछि। एहि बातक अहाँ 41 आर 42 पद में पढ़ि सकैत छी। आब तऽ हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक इच्छा हैत तऽ दोसर दिन फेर अहाँसँ भेंट करब। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, जेना अहाँ लिख रहल छी एहि तरह लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।